के बियाह करलकै या अपना बहिन से तहिया से सब एक पेट केने है दुनू बहिन एक पेट केने है हमरा भाई के मती मारि लेलकै कतबो कहै छै हमर बात नहि बुझैया दिन राति बर्तन मजै छी काम काज करै छी ई जिंदगी सँ तंग भइए गेलियै सोचने रहियै झौरा के बड़का घर में बियाह करेबै हमरा बड़ा सुख होतै गे। आयो भैया, केना करै छ? गे, की कहियो गे, हमरा घर के लीले या परम्परा है। पूरा काम केना करै छ? के मजै छ? हमरे से ज्यादा काम करबै है, खेनाइ पिनाइ से लऽ कऽ नौकर जकाँ काम करै छियै। आ ई अपना तितली के जे बियाह करलकै, तितली अठीबा मौगी तीनू रहै या समझ करै तऽ हमरा धुमकबैया, बुझलही? जब भौजी के मोने छलै शादी करे के, तऽ तू बीच में केना बाजि देलहक? गई, हम सोचलियै एतनी टा के पोरकी कनिया लऽ कऽ घर में की करब, तऽ एहि दुआरे बाजि देलियै बीच में। दीदी गे। आय। आ पहुना के भैया कहबै कि जीजा? जो तोरा जे मन हो से कही ने, तोरा कोनो रोक ठोक थोड़ी हो। हे तितली, एहि रिलेशन राखू ना, भैया कहियो, बुझलियै? कथी भैया कहते? भैया के तो अंगुली पर नचबै छियो। तो सब वहिना ठठा ठिठी करैत रह, कोनो काम धाम नहीं हो। प्यार के कहते हमरा जीजा फीजा, उ चीर देबा। हां, दे दे। भाबो हेतै। भाबो हो एकरा के पठरू बाप। अरे तो खत्म केने छोड़ले सपना चला तोरा हमर हीरोइन से बियाह करे। हाँ, अखन तो ओहने सोच, बियाह शादी भ के सब चीज भ गेला तब उ सोच। तोरा के की आइदा करबी, हाथ ने पिलुआ ने भरलो तो पेन कहिए रे गानी वाला रे, रे गानी वाला रे, तोरा दुनू प्राणी के यार लग ने हमरा घर वाली पीट या बादल नहीं होइया। बजतै के आठी? हाँ भौजी। दियो दू झापर लगा कर। आय? जमाई के ला तो दे। देखलिए, देखलिए, अब लात दिया। नहीं। कि दूरा पर के काम करे जेबै? नहीं, हमरा एगो जहर दिया दे जे हम खा के मर जाए। दीदी गए, जीजा कोना कला कर छी, नहीं करही ना। तू चुप, हम तोर दीदी छी, तू हमर दीदी नहीं छी, बुझली? हां, बेसी ना वाला हाथ चला जना बहन का मुंह जहन बड़ चिकन रहो से टका मारबै। तू देखबी आठी। भैया, तोर भावो लगतो कुछो नहीं बोला। आठी। हाँ भौजी। दूरा पर के काम करवाओ भैया सा। चलो, दूरा पर काम करा। जा छी। चलो। जा। निकला। छी, जा छी। गेला, ठीक है। आठी। हाँ भौजी। भैया के कने रखते करू, बेसी बहसैया। ठीक है भौजी। जखन बेसी बात करते तखन दू झापर लगा दिए। ओके भौजी। कपार हमर जरि गेलै, जमिया काम धंधा करू सोचने रही, की भऽ गेलै? की सबटा हाथ से देहात भऽ गेलै हमरा। आइयो भैया। हाँ, कथी? हमरा घरे जाइ छली अहाँ तऽ हम बड़ पसीन छली, आब कथी नहि पसीन छियै? आ एकटा बात कहू तऽ, अहाँ अपना भाई के बियाह हमरा जरे केना नहि करबै छलियै? वही दुआरे जब मटकुरी खाइत आय रह चतरि कऽ बाघ बनि जाइत आँय, खाइ लए नहि दैत छलै, मुइल बिलाय जकाँ छलियै। अखनी केहन मुँह कान भऽ गेल हे, ओना नहि करू से कहि दै छी। मुँह कान देखू ने, कुम्हरी सनके कान के बनरबी सनके हमरे भाई के लागै छलियै बथारि आँय, मरि जाब वा ले ले फसल के। दीदी। जाऊ। कथी भेलौ? झाड़ा लगलै। दीदी। कथी भेलौ के बहिन? भैया कोई कुमनी। आय, हमर बहिन के कुमनी कहे वाला तू के रे सारा धुआं? देख ले। आठी। My भौजी। आठी। भौजी। अहाँ के घर वाली के कुमनी कहलकै, भैया के की करबै? की करी, कहू ना? दू झापर मारू। ए आ आ आ आ अरे चाहिए। अपने जलवा बहिन कैला हमरा लग में। आठी। हाँ भौजी। बियाह में का बूट कता है? बूट। हाँ। ना ना ना, हमरा ए! कुछो कहबो, बड़ सुंदर, बड़ सुंदर, पाँच हाथ आइ के बाद हमर बहिन के कुछो कहली ना, अखन बूट मंगबैले मंगबैने छी मात्रे मुंह में भटाक भटाक पड़बे। कुछ नहीं कहबे, तोरा सबके घर हो, जे मन हो से करे जाए के, हमरा कुछ नहीं आए घर से। आप कुछो कहतो सीधा हमरा कहो के ठीक, बुझली? हाँ, हमरा। ठीक चल। हमरा बाजा बेतरे घर घर में पहले हम केना चलिया साँढ़ जकाँ बाघ चलिया पूरे टोल के हकने फिरे चलिया आ अखनी हमरा भीगी बिलाय के दोसा बनाइए देलको। दैबा रे दैबा रे अब केना कचीबो आ आ दैबा रे दैबा रे हमरा दिया दे दे आ आ आ आ आ गे माय केना कोनी छियै? कथी भेल भैया? कैला कोन ये कथी भेल ये कहू न गे माय गे, ओतै से सुनते आबै छी के नहि ढेकरै है, ये लाबै छी तऽ ई मारलो रे धोरे कोन है गे माय गे, ये कहू न ये कथी भेल? कहू ये सबके जब मैं काम यहाँ सब करैली बियाह शादी करबैली हमर एको गो मोजर नहि कैलकै। अखनी घर में सब एक पेट कैने अठी बा के मन मोहि लेने है। कुछो कहै छियै तऽ अपने मरबे करैया भाइयो सजुतबाजी की अबैया। अकेले हम की करू, नहीं बाजा दैया नहीं भूखा दैया, एतबा के साथ कह के अखनी कोने चलिया। खेल बेल दाय के नाम भौजाई के अहाँ घर के करनामा हम सब नहीं बुझै छी। चलू या नहीं बुझै छी तऽ सुना कैला एले गे भैया कोठी गे भैया मारी कैला भाई के मार कैला तोरा भाई के श्राद्ध करबौ तोरा बेटा के श्राद्ध अहाँ घर के करनामा कोई नहीं बुझा सकत तोरा पड़ोस तऽ ओहन करनामा वाली तो कैला छे सन टिटिए सुखली मुइल बिलाय कहीं के तोरा कैला एना मुँह में यात ने लागि जाय। जतऽ बैठे छी तऽ पूछा कैला बुझा भाई मोरी के बेटी भैया कोठी के बेटी हमरा सब बुझलैया हमरा उनटे कहिया खेल बेल नहीं जानै छी सतलबरी कहीं के। कते देर दुखाय बढ़िया के जतियो ना ये फूल मार दे हम जताबै छियै। हाँ ये भी आदमी है देवर है हमरा तो सुखे सुख है। हाँ गे माय गे कनिया है ओने मुंह कान उघारने कोई देखतै तऽ कथी कहत? झापा झापा आइए हम कहै छियै अहाँ अपना घर वाला के कैला ओते दुख दै छियै? कथी कैला ओते दुख दै छियै अहाँ घर वाला के? लडुआ कहै छलैया से तेने तीनू कोई मिल गेल है हमरा घर के हमरा बड़ दुख दै हब। हाँ पूरा गांव में घूम घूम के सोहरा कइने ये फूलो कहाँ अपना दियोर के यहाँ मन मोह के बियाह करबै लिए बहिन जौरे। कथी मन मोह लेलिए अहाँ अपना दियोर कोन बात के। कहलकै? हाँ तऽ की गे माय गे भरि टोला में सोहरा भऽ गेल है। हाँ अच्छा ठीक है जाओ। हाँ कुछो करू हमरा सबके कोन मतलब। चलू चल केना ई पूरा गांव में कहलका टाटी वाला अपन घर के बात जाके लोग ला कहतै समाज ला कहतै। आ छोड़ बने आई आबो दै छी आठी। हाँ भौजी तैयार रहू आई पुटिया देबै सबक सिखेबे ओकरा। हाँ भौजी आबो दियो अगै कथी पूछ सुन ना आई बगिया बनैयो गा आंटी? हाँ भौजी आठी। हाँ अपन भैया के हाँ। दबिया लके काटू हाँ। आ बगिया में भरू। कैला कैला हाय खबरदार पकड़ू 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 ये दबिया ये कोन बात भेलै गाय लेने आओ। ये कोन बात भेलै? कोन बात भेलै? तू गांव एक मिनट एक मिनट एक मिनट तू गांव भर में कथी सोहरा करै छी? आय हम सब तोरा दुख दै छियै? कुछ। बोल कहिया दुख देली तोरा? कहियो नहीं कहियो नहीं तो कुछ कहै छै कैला? भौजी कहू ना काटि दै छी सोया लाते लाते मार लाते लाते। तोरा सबके धन दौलत जब कुछ हो सब चीज राख हमर कोनो काम नहीं हो। हमरा दिन रात हम मारला कैला है खेत खाए मला मार खाए झोला हम कैला मार खाए हम जाइ छी दुनिया में नहीं रहबो फांसी लगा के जाइ छियो मर जाइला। गे माय गे सच्चो के चलि गेलै ये रोकऽ पड़तै ओकरा। दीदी के कैला ओते मारै छी जीजा के? आब तऽ बियाह भऽ गेलै मिला के रहबी तऽ नहि हेतौ। भैया कहू भैया जीजा नहीं। एक मिनट सही कहै है बुझलियै? अब तो बियाह भऽ गेल आब कोन टेंशन में थोड़ी कुछो कह सकते मिला के रह पड़तै। चलू चलू को फांसी में जे कहबै से करबै। चल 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 चल। हमरा सर सब बात से हमरा कोनो लेना देना नहीं है। एकरा खातिर हम जब काम कैली हम दुश्मन कैली भाई के खातिर हमरा सब मारा चाहिए तब कैला जियब दुनिया में हम मर जाब हम नहीं रहब। छोड़ दे हमरा रोकू रोकू देख ले हमरा छोड़ दे। तू सब कैला आयल हमरा बचवाला से पहिले कह। हम केकरो नहीं कुछो जानै छियो, हमरा मारऽ दे, हम सुन मरि पहिले जायब। हमर बात सुन। देखियौ अहाँ परेशान छी, दुख दै छी ताहि दुआरे ने, आइके बाद दुख नहि देब, लेकिन एकटा बात मिल कर रह पड़त। हम कहिया झगड़ा केलियो हुए? झगड़ा नहि केलियै। बियाह के लागी रोकलियै तऽ ओकरा जीवन पर रहे दिक्कत, ताहि दुआरे कहलियै। देखियौ एकटा बात हम कहै छी, अहाँ ने हमर बहिन के ताना मारबै न ओकरा कुछो कहबै, ओकरा सबके अपन लाइफ है, अपन जिंदगी जिया देबै, कुछो कतौ अड़चन नहि करबै, बुझलियै? आ एकटा बात, अहाँ जे हमर बहिन के ओते दूसलियै ने ताहि दुआरे आइ एते भोगऽ पड़ै अहाँके। ककरो दूसऽ के नहि चाही, नहि तऽ परिणाम तऽ अहाँके पते भेल। सही बात कहिए, फकरा मेरे जकरे देख लगता जर उहे होता बिहुआ पर। अच्छा ठीक है, बेसी फकरा बात नहि बनू, चलू मिल कर रह पड़े।